नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। जनकपुर के शिव चौक भानु चौक सड़क खंड विस्तार में अवरोधक घर सब काल्हि से हटाओल जा रहा। समय के गुणस्तरीय काम नहीं केने निर्माण व्यवसायी के कार्रवाई करब मुख्यमंत्री राउत के चेतावनी। भारत भ्रमण से पहले है एकता के घोषणा करब प्रधानमंत्री के पी शर्मा ओली प्रस्ताव। स्पेन में 5 गोटे पृथकतावादी नेता पकड़ायल, अन्य 8 गोटे सहित नेता ऊपर स्वतंत्रता अभियान में संलग्न रहल के आरोप। आ जनकपुर में आयोजित राष्ट्रीय स्तरीय हॉकी प्रतियोगिता के उपाधि विभागीय टीम आर्मी जीतलक। अब समाचार विस्तार से। जनकपुर धाम उपमहानगर पालिका जनकपुर के अति व्यस्त मुख्य बाजार क्षेत्र जनक चौक भानु चौक सड़क खंड विस्तार में अवरोधक बनल घर सब तोड़ऽ के लेल डोजर प्रयोग केलक अछि। बेर बेर आग्रह आ चेतावनी से सेहो अवरोध हटाबऽ में अटेरी केने कहैत डोजर चलाबऽ पड़ल जनकपुर धाम उपमहानगर पालिका जनौलक अछि। जनकपुर धाम उपमहानगर पालिका जनकपुर के एकदम व्यस्त मुख्य बाजार क्षेत्र जनक चौक से भानु चौक के सड़क खंड विस्तार में अवरोधक बनल घर सब ढाह के काज शुरू केलक अछि। महीनों महीना के आग्रह अल्टीमेटम के बाद समेत नहीं टेरला के बाद जनकपुर धाम उपमहानगर पालिका सड़क विस्तार में अवरोधक रहल उ घर सब ढाह डोजर परिचालन केलक अछि। जनक चौक से भानु चौक धरि पड़यवला ओहन संपूर्ण अवरोध सब स्वैच्छिक रूप में हटाबऽ जनकपुर धाम उपमहानगरपालिका बेर बेर तगेदा केने छल। अवरोध कर रहल उ घर के घर धनिक सबके बचाक समेत अपने से घर तोड़ि लेबऽ आग्रह केने रहितो व्यवस्था कयल गेल आ विकास निर्माण के परियोजना धराप में पड़ऽ के अवस्था अयला के बाद उपमहानगरपालिका डोजर चलाबऽ बाध्य भेल जनकपुर धाम उपमहानगरपालिकाक उपमेयर रीता झा बतौली अछि। उपमेयर झा के नेतृत्व में नगरपालिका के संपूर्ण वार्ड अध्यक्ष के समेत सक्रिय सहभागिता में सड़क के अवरोध सब हटाबऽ के काज शुरू कयल गेल अछि। सड़क के अतिक्रमण चैत 9 गते धरि हटा लेबऽ एहिसँ आगू सर्वसाधारण के सूचित कयल गेल छल। चैत 9 गते भीतर सड़क में पड़यवला घर तथा भवन नहीं तोड़ल गेल तऽ डोजर चलेबाक कहि कऽ उपमहानगरपालिका कहैत आयल छल। अपना सबके मन डोजर लगाबऽ के नहीं रहल बतबैत जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर शाह अपने अवरोध हटाबऽ बेर बेर आग्रह केने छलथि। भानु चौक से जनक चौक धरि के 320 मीटर लंबा ओहि सड़क खंड के विस्तार करऽ के काज शुरू कयल गेल अछि। एखन 42 फीट चौड़ा रहल ओहि सड़क खंड के एडीबी के सहयोग में संचालित एकीकृत शहरी विकास आयोजना अंतर्गत 52 फीट चौड़ा बनाओल जा रहल अछि। जनकपुर में सड़क में पड़यवला ओहन घर सब ढाह के काज शनि दिन से डोजर लगा कऽ शुरू कयल गेल। शुक्र दिन बैसल बैसार से ओहन घर सब के डोजर लगा कऽ ढाह के निर्णय कयल गेल जनकपुर उपमहानगरपालिकाक उपमेयर रीता झा धारणा रखली अछि। घर के नक्शा चेंज कर देलियै कि अपने सब तोड़ल जाय के डोजर से तोड़ला के बाद अहाँ के घर बर्बाद भ जाइ छै। उ नहीं होय केना कि एहिठाम के नगरवासी के घर छै, हमरे अहाँ के हमर परिवार के घर छै, ताहि लऽ कऽ हमसब ओ नहि गेलियै। पहिले हिनका सबके चेतावनी देने छलियै, नहीं मानल, ताहि लऽ कऽ ओही आधार पर हमसब कनि कनि लगेली। ई सब अपने तोड़ि लेता, हमसब 1 हफ्ता के टाइम देलियै, 1 हफ्ता में नहीं तोड़ता तो काल्हि हमसब जब दोसर बैठक हम निर्णय करब, हमसब पूरा क्लियर करके हमसब नहीं छोड़ब। किछु घर धनिक सब शुक्र दिन नगरपालिका के निर्णय सार्वजनिक भेल लगते अपन अपन घर ढाह के लेल मजदूर खटौने छल। जनकपुर में एडीबी परियोजना अंतर्गत 1 अरब 90 करोड़ रुपया बजट में सड़क विस्तार आ ढल निर्माण के काज भऽ रहल अछि, जाहि मध्य 10 किलोमीटर सड़क विस्तार आ 20 किलोमीटर ढल निर्माण भऽ रहल अछि। ओहि अंतर्गत जनकपुर में करीब 2000 घर ढाह पड़बाक परियोजना जनौलक अछि। बाजार क्षेत्र में सड़क 16 मीटर चौड़ा कयल जायत, जाहिमे सड़क के दुनू दिस 1-1 मीटर फुटपाथ के समेत निर्माण कयल जायत। ई सड़क आ अवरोध सबके कारण फुटपाथ निर्माण के काज बंद छल। उपमेयर झा आब जनकपुर बाजार क्षेत्र में पड़यवला घर सबके ढाह के शुरू कयल गेल में पहिल बेर जनक चौक से रेलवे स्टेशन धरि के सड़क में पड़यवला घर ढाह के निर्णय कयल गेल बतौलनि। एकरा बाद दोसर चरण में अन्य बाजार क्षेत्र के सड़क में पड़यवला घर समेत ढाह के निर्णय करबाक उपमेयर झा के चेतावनी छलनि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत समय में गुणस्तरीय काम नहीं करत आ गुणस्तरहीन काम करक के निर्माण व्यवसायी के कार्यवाही करे के चेतावनी देने छथि। प्रदेश नंबर 2 के निर्माण व्यवसायी महासंघ के कार्यालय समुद्घाटन समारोह के जनकपुर धाम में संबोधन करैत मुख्यमंत्री राउत सरकार निकालने टेंडर से कम रकम में टेंडर स्वीकार करबला आ समय में काम नहीं करबला क क भागवला ठेकेदार के कार्यवाही कर के आ प्रदेश में कोनो भी काम कर नहीं दे धरि के चेतावनी देने छथि। को टेंडर चाहिँ विभिन्न आवश्यक प्रक्रिया विभिन्न चाहिँ चेक जाँच गरेर यो यो मेटेरियल यो काम गर्नको लागि यति पैसा लाग्छ त्यो एउटा योजना तयार गरिएको हुन्छ। त्यहाँ 40 रुपियाँमा सकार्ने व्यक्ति त्यो कुन क्वालिटीको काम गर्छ तपाई हामी कल्पना गर्नुहोस् त। त्यो 40 रुपियाँमा सकारी लिन्छ, 40 रुपियाँमा सकारेर पहिले 15-20 कर्मचारीलाई मिलाएर चाहिँ त्यो पैसा लिइन्छ र बाँकी 20% तपाईलाई छोडिदिन्छ। भनेपछि तपाई त्यो पैसामा के कति क्वालिटीको काम गर्न सक्नुहुन्छ त्यो हुने कुरै भएन। सरकार निकाल्ने टेंडर से कम रकम में टेंडर स्वीकार करबला मुदा कामे नहीं कऽ कऽ भागवला निर्माण व्यवसायी के आब कार्यसूची में राखऽ के सेहो ओ बतौने छथि। देश निर्माण के क्रम में रहला कारण क्वालिटी कॉम्प्रोमाइज कऽ कऽ कोनो भी संरचना निर्माण हैत तऽ सरकार के मान्य नहीं हैत सेहो ओ हुनकर कहब छलनि। मुख्यमंत्री राउत संहिता लागू भऽ कऽ देश में विकास निर्माण के काम द्रुत गति में आगू बढ़ लगला कारण पुरान एवं अधूरा काम सबके पूर्णता देबऽ निर्माण व्यवसायी सब संग आग्रह सेहो केलनि। भने म कहाँ हुनुहोस्, तपाई सँगै गएर त्यो व्यक्ति त्यो मन्त्रीलाई म त्यहाँ गएर सोध्छु र तपाईको साथमा हुन्छु र तपाईसँग मेरो अनुरोध छ कि यो प्रदेशभित्र गर्ने कुनै पनि काममा तपाई क्वालिटीसँग कम्प्रोमाइज नगर्नुहोस्। यदि क्वालिटीसँग कम्प्रोमाइज गर्नुहुन्छ भने त्यो सही हुनेवाला छैन, कुनै हालतमा त्यसलाई हामी बर्दाश्त गर्दैनौँ। एहि अवसर में बाजैत निर्माण व्यवसायी महासंघ के केंद्रीय अध्यक्ष मुन्नी भाई श्रेष्ठ निर्माण व्यवसायी के क्षमता अनुसार के ग्रेडिंग क कऽ सब ग्रेड अनुसार के काम पाबऽ जकाँ काम देबऽ के अनुसार के ऐन आ कानून बनाबऽ सेहो प्रदेश के मुख्यमंत्री राउत संग मांग केने छलथि। महासंघ के प्रदेश अध्यक्ष सुरेंद्र चौधरी मुन्ना के अध्यक्षता में भेल ई समारोह के प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह, जनकपुर धाम के मेयर लाल किशोर शाह सहित संबोधन केने छलथि। नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य पार्टी नेतृत्व के आलोचना करैत नया योजना निर्माणक लेल महासमितिक बैसार के मांग केलक अछि। शुक्र दिन से शुरू भेल केंद्रीय कार्य समितिक बैसार में केंद्रीय सदस्य सँ चुनावी हारने कारण विधि विधान विपरीत चलऽ के नेतृत्व भेल कहि कऽ महासमितिक बैसार बजाबऽ के मांग केने छथि। पार्टी प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा पार्टी के व्यवस्थित करऽ के विषय में भेल कमी कमजोरी, टिकट वितरण में भेल कमी कमजोरी, संसदीय बोर्ड गठन के विषय लगायत में परामर्श भेल बतौने छथि। चुनावी पराजय के संदर्भ में गहन रूप में समीक्षा क आब महासमिति के बैसार में जाकर सब समस्या के समाधान कयल जात हुनक कहब छलनि। मानसिकतामा केन्द्रीय कार्य समितिका सबै साथीहरू हुनुहुन्छ, त्यसरी नै बोलिरहनु भएको छ र बोल्दै गर्दा अब महासमितिको बैठकमा जाने, महासमितिको बैठकमा एकीकृत भएर पार्टीको एजेन्डालाई लिएर जाने, राष्ट्रव्यापी रूपमा पार्टीको साथीहरूको मनोबल उठाउने यी कुराहरू केन्द्रीय कार्य समितिमा साझा रूपमा आएका छन्। बैसार में अधिकांश सदस्य से नेपाली कांग्रेस विधि के शासन के वकालत करला कारण विधान तोकने परिधि में रह कऽ चलऽ पड़ऽ के विषय में बात उठायल गेल अछि। केंद्रीय सदस्य कल्याण गुरुंग विधान आ केंद्रीय कार्य समिति के निर्णय के परिधि भीतर रह कऽ व्यक्ति सबके चलऽ पड़ऽ के नीति सब तय करऽ पड़त बतौलनि अछि। राज्य के पुनः संरचना अनुसार पार्टी के संगठन सब निर्माण करऽ निमित्त योजना बना कऽ संगठन के संरचना सब चुस्त दुरुस्त बनाबऽ जकाँ निर्णय कयल जात हुनक कहब छलनि। केंद्रीय सदस्य मनिन्द्र राज जोशी हरेक परिवर्तन के नियोजन रूप में रहल नेपाली कांग्रेस सब परिवर्तन के नेतृत्व लेलाक बाद किया सरकार बनाबऽ जकाँ जीत हासिल नहीं कर सकल कहि कऽ विषय में परामर्श भऽ रहल बतौलनि। ओ जनता के मुद्दा सब, जनता आ पार्टी बीच के संबंध, पार्टी आ नेतृत्व के अवस्था लगायत कमी कमजोरी के विषय में समीक्षा कयल जात बताबैत विधि विधान विपरीत भेल सब बात सब खारिज कऽ नया तरीका से विधान अनुसार के काम करऽ पड़त बतौने छलथि। निर्वाचन के हार आ ओहि के बादक परिस्थिति के समीक्षा करऽ बैसल बैसार में सभापति आलोचना भेलाक बाद सभापति देउवा पक्षधर हुनकर कार्य के बचाव करैत आबि रहल छथि। किछु दिन आर चलऽवला बैसार में महासमितिक बैसार बजाबऽ पड़ऽ के मांग रहलाक बाद महासमिति बजाबऽ के वा नहीं बजाबऽ के निर्णय सभापति देवे के स्वीकार में हैत। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड नया क्रांति के लेल तैयार रहल जनता के आह्वान केलनि अछि। रोल्पा काठमांडू संपर्क मंच रोल्पा से निर्वाचित जनप्रतिनिधि के सम्मानक आयोजना केने बधाई तथा सम्मान कार्यक्रम में समृद्ध नेपाल बनाब नया संघर्ष के झंडा उठा चुकला कारण एकरा लेल तैयार रह आह्वान केलनि अछि। माओवादी पार्टी आंदोलन आ नेतृत्व के नया क्रांति के नेतृत्व कर के अवसर एला कारण काल्हि जनयुद्ध के नेतृत्व केने रोलपाली के गहीर अध्ययन क नेतृत्व के लेल तैयार रह सेहो ओ आह्वान केने छथि। आब संघर्ष नया तरीका से हैत कहि क ओ सबके एक होबा आग्रह केलनि। समृद्ध नेपाल बनाउने र समाजवादतिरको नयाँ यात्राको आरम्भ गर्दैछौँ हामी। यति बेला अझ गहिरो अध्ययन, अझ गहिरो मेहनत, अझ धेरै हामीले सङ्घर्ष गर्नु छ, नयाँ तरिकाले, पुरानो तरिकाले होइन। हामीले त्यो झन्डा उठाएका छौँ। पक्कै पनि माओवादी आन्दोलनलाई, माओवादी पार्टीलाई, माओवादीको नेतृत्वलाई र तपाईँ रोल्पा रुकुम लगायत देशभरिका चाहिँ क्रान्तिकारी जनतालाई पनि एउटा नयाँ क्रान्तिको नेतृत्व गर्ने फेरि अवसर प्राप्त छ। हामी त्यसको निम्ति एक ठाउँमा केन्द्रित हुन जरुरी छ। प्रचंड नया क्रांति आ पार्टी एकता के शुरुआत करके उद्घोष कर रहित काल राजनीति के केंद्र में रहकर अन्य रोलपाली नेता सबके देशी विदेशी शक्ति सबसे एकरा रोक में बड़का प्रयास केने बतौने छथि। प्रतिनिधि सभा के सभामुख कृष्ण बहादुर महरा आब सामाजिक परिवर्तन के आगू बढ़ाव के वा नहीं बढ़ाव के विषय में अवस्था एला कारण सबके एक भ क आगू बढ़ के आग्रह केलनि। एहिना क माओवादी नेता तथा ऊर्जा मंत्री वर्षमान पुन देश भीतर आ बाहर विभिन्न शक्ति केंद्र से एहन जनयुद्ध के समय आयल जेहन चुनौती फेर आब सकत कहि क नया विचार, चेतना आ कार्यशैली के जरूरी रहल बतौने छलथि। सक्रिय छन् भनेर बुझ्नुपर्छ। हामी सबैले एक ढिक्का भएर लड्नुपर्छ। यसका निमित्त यहाँहरू सबैले गम्भीरतापूर्वक लिन विशेष आग्रह गर्न चाहन्छु। जसरी जनयुद्ध गर्दाका जीवन मरणका चुनौतीहरू थिए, त्यस्तै चुनौती फेरि नयाँ क्रान्तिमा आउँछ नै। नेतृत्वमाथि खेत हुन्छ, नेतृत्वलाई चुनौती दिइन्छ, घेराबन्दी दिइन्छ र अगाडि नबढ्नको लागि चाहिँ बाध्य पार्ने घेराबन्दीहरू हुन सक्छन् भित्र र बाहिरबाट, राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय शक्तिबाट, पार्टीभित्र या आन्दोलनभित्र। त्यो हुन सक्छ, स्वाभाविक हो। हरेक क्रान्तिका आफ्ना नियम छन्, पात्र को हुन्छ त्यो चाहिँ गौण कुरो हो। प्रवृत्ति त्यस्ता आइरहेछन्, इतिहासको त्यो नियम हो एकातिर। अर्कोतिर चाहिँ यसमा स्वाभाविक रूपले चाहिँ हिजोको चेतना, हिजोको विचार, हिजोको क्रियाशीलताले पुग्दैन। नयाँ विचार, नयाँ चेतना, नयाँ समर्थन, नयाँ कार्यशैली जरुरी पर्छ। त्यो चाहिँ नयाँ झन्डा उठाउन, नयाँ क्रान्तिको तयारी गर्न। अघि पनि भनेको थियो उहाँले सिकासी। नेकपा एमाले माओवादी केन्द्र बीचक पार्टी एकता के समय बढ़ैत गेलाक बाद विभिन्न किसिम के टीका टिप्पणी होइत आबि रहल अछि। आब किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद भारत भ्रमण पहला है एकता के घोषणा कर प्रधानमंत्री के रूपमा ओली प्रस्ताव। स्पेन में 5 पृथकतावादी नेता पकड़ायल, अन्य 8 गोटे सहित नेता सब पर स्वतंत्रता अभियान में संलग्न रहल। जनकपुर में आयोजित राष्ट्रीय स्तरीय हॉकी प्रतियोगिता के उपाधि विभागीय टीम आर्मी जीतलक। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली अपन भारत भ्रमण से पहले है एमाले माओवादी बीच पार्टी एकता कर के प्रस्ताव आगू बढ़ने छथि। प्रधानमंत्री ओली चैत 23 में भारत जाके तैयारी में छथि। एमाले अध्यक्ष सेहो रहल ओली माओवादी केंद्र के नेता सब समक्ष एहिसँ पहले है पार्टी एकता कर के प्रस्ताव राख के स्रोत बतौने अछि। एमाले आ माओवादी केंद्र बीच 7 फागुन में पार्टी एकता कर के 7 बुंदे सहमति भेल छल। पार्टी के नाम नेपाल कम्युनिस्ट पार्टी राख के आ निर्देशक सिद्धांत मार्क्सवाद लेनिनवाद राख के सहमति में उल्लेख है। एहिके बाद संगठनात्मक संरचना आ सैद्धांतिक राजनीतिक विषय में गृह कार्य कर कार्यदल सेहो बनल। कार्यदल बहुतो सदस्य मंत्री बनलाक बाद एकता संबंधी परामर्श से प्राथमिकता नहीं पेने अछि। यद्यपि नेता सब कार्यदल में परामर्श अंतिम चरण में पहुंचल आ किछु दिन में पार्टी एकता संयोजन समिति के प्रतिवेदन बुझाबय के दावी केने छथि। नेता सब कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के दिन बैसाख 10 गते एकता के घोषणा करब बतौने छलथि। सूरी समुदाय श्री राम जानकी सूरी कुटी के 14वां साधारण सभा संपन्न भेल अछि। जनकपुर धाम बड़ा नंबर 7 स्थित कुटी में सूरी समुदाय राजनीतिक सामाजिक विभिन्न पेशा में अगुवाई कर रहल सबके एकीकृत क क आयोजित समारोह समुदाय के हक हित के विषय में चर्चा परिचर्चा केलक अछि। प्रदेश सभा तक हम सब पहुँचे में सफल होल छी, एहि के लिए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। हमर परिवार यही कुटी से बहुत पहले से जुड़ल है। हमर बाबा स्वर्गीय खुबारी महतो जी एक साल पहले देहांत के, यही सूरी कुटी के आजीवन सदस्य रहथुन। जोड़ऽ के लिए ई संस्था है, एहिसँ राजनीतिक नहीं भऽ सकैया। कुटी में सूरी कुटी, सूरी कुटी जनिए लकड़हार कुटी, कई टाइम में लकड़हार कुटी भी कहे कथू डॉक्टर के होए या कोनो काम होए तो हम सब आबि कऽ एकदम छोट में रुकल छी, एगो रूम में ये बना कऽ खाना बना कऽ खा कऽ वही ये अपने 64 साल और आइ के बहुते परिवर्तन देखाइ गेल। पहिने पुराना बिल्डिंग में आंगन में रहे भेल और बहुत गर्व लागल, खुशी लागल और एहि कार्यकारिणी पर धन्यवाद के पात्र सब आभार व्यक्त करऽ चाहै। इनार के बैंक लेखा वही कुआं भीतर में रह जाए, हमरा अहाँ के कोई ठेले वाला नहीं छै। एहि जनकपुर के बात करब, हमर पैसा से दोसर राजनीति करैया, हमर वोट से दोसर नेता बनैया, हम सब ओकर पिछलग्गू बनै छी। अहाँ अपना में चेतना नहीं है, दोसर के चेतना दिया चाहै छियै। हम केकरा पक्ष में लागल छी? मंच पर कहै छी राजनीति नहीं करू, लेकिन अहाँ के हम देखै छी दोसर के पछुआ बनबै नहीं लगो। अगुआ बनू ना, राजनीति से हार जीत होबे करते, अगुआ बनू पछुआ नहीं। दिल्ली के घर में एकटा डॉक्टर, एकटा इंजीनियर, एकटा प्रोफेसर, एकटा हाकिम छै। आब सुनी तेली तराजू पर चौर दाल नापे वाला नहीं रह गेल छै। अगला दिन वैश्व समुदाय के छै और निश्चित रूप से अपने सब यदि ध्यान देबै तो अगला समय जे हेतै ओ वैश्व समुदाय के हेतै। हमरे अहाँ के पैसा के बल पर, हमरे अहाँ के वोट के बल पर दोसर लोग राजनीति में अगुआ बनल छै, हमरा सब पिछलगुआ बनल छियै। आइयो अपने के कहब एक समय छलै राजनीति केलकै और पूरा दोसर देश के एकोटा मंत्री सोजाति हमरा लेल भगवान छै। सोजात मतलब हमर लेल भगवान छै। हमर पधारल सोजाति भगवान एहिजा अगाडि जते जे छै तिनका सबके हमर जानकी माता के कृपा से हृदय हृदय से हम हुनका सबके एकटा प्रणाम करै छी और आभार व्यक्त करै छी। हम बहुत आशा लऽ कऽ एहि संस्था के आयल छी, लेकिन ई अपने सबके देन है, लावा में अपने सबके देन है। हमरा बहुत भारी पारि देलहुँ अपने सब। इस संस्था में हमरा एकटा रखि कऽ सब बाल बच्चा परिवार त्याग कऽ अखनी हम जनकपुर में बैठ कऽ आइ एकटा संकल्प कऽ कऽ अगाडि बढ़ि रहल छी। आब अहाँ सब की नशा लगा देली जानकी माता के कृपा। कुटी के प्रमुख संरक्षक बलराम महतो के अध्यक्षता आ वयोवृद्ध राजकुमार महासेठ के प्रमुख आतिथ्य में भेल इस समारोह में समुदाय से राजनीति में सफलता प्राप्त केने व्यक्ति सबके सम्मानित कयल गेल छल। जनकपुर के विभिन्न संघ संगठन सब यूरोपियन यूनियन के निर्वाचन पर्यवेक्षण मिशन टोली सार्वजनिक केने प्रतिवेदन के समर्थन केने छथि। प्रतिवेदन के विरोध में परराष्ट्र मंत्रालय आ निर्वाचन आयोग जारी केने विज्ञप्ति विभेद के नमूना रहल आ अपने सबके गंभीर ध्यान आकर्षण भेल सेहो इस संस्था प्रतिनिधि सब बतौने छथि। राज्य निकायका जिम्मेवार व्यक्तिहरूलाई सचेत समेत गराउँदछु। नेपाल सरकारको यस गलत अभिव्यक्तिबाट सिर्जना हुने परिणामको जिम्मेवारी स्वयं नेपाल सरकार नै हुनेछ। You के प्रत्युत्तर में आयल नेपाल सरकार आ आयोग के विज्ञप्ति मधेसी आदिवासी जनजाति दलित मुस्लिम लगायत 70% विभेद में पड़ल नेपाली जनता के विचार भावना अवस्था के विपरीत रहल सेहो उनकर सबके निष्कर्ष छनि। जनकपुर के जनक चौक में ओ सब विरोध सभा के आयोजना क अपन तर्क रखने छलथि। विरोध सभा में जागरूक नागरिक समाज जनकपुर के सत्यनारायण शाह सहित मंतव्य व्यक्त केने छलथि। नेपाली सेना ने सैन्य तर्फ के लिखित परीक्षा में नक्कली परीक्षार्थी सहभागी भेल भेटल अछि। शनि दिन विभिन्न परीक्षा केंद्र से 11 गोटे नक्कली परीक्षार्थी के पकड़ल गेल नेपाल पुलिस जानकारी देलक अछि। दोसर के परीक्षा देबऽ आयल दोसर 1 गोटे सेहो पकड़ायल छथि। पुलिस सीआईटी कॉलेज कोटेश्वर से 10 गोटे नक्कली परीक्षार्थी के नियंत्रण में लेने महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के वरिष्ठ प्रहरी उपरीक्षक विश्वराज पोखरेल जानकारी देलनि अछि। हुनकर अनुसार आर कॉलेज से 1 गोटे फर्जी आ परीक्षार्थी सेहो पकड़ायल छथि। ओ सब एक दोसर के नाम में परीक्षा दैत आबि रहल छलथि। अपन परीक्षा देबऽ दोसर के पठाबऽ आ 1 गोटे सेहो पकड़ायल छथि। हुनका सबके महानगरीय प्रहरी वृत्त बानेश्वर में राखि कऽ और अनुसंधान आगू बढ़ायल गेल पोखरेल बतौने छथि। एहिसँ पहिले सुरक्षा निकाय के परीक्षा में एहने नक्कली परीक्षार्थी भेट रहल नहि छल। शैक्षिक परीक्षा सब में अखन नकली परीक्षार्थी के बिगबिगी भऽ रहल अछि। आब ई रोग रोजगारी के लेल जा रहल सरकारी स्तर के परीक्षा सब में सेहो आगू बढ़ल अछि। कमजोर परीक्षार्थी आर्थिक मिलीभगत कऽ कऽ नकली परीक्षार्थी पठा रहल छथि। कतिपय तऽ अपन परिवारगण तथा साथी संगी सेहो एहन काम में संलग्न भऽ रहल छथि। शनि दिन पकड़ायल में से 8 गोटे महिला रहल छथि। देशभर के घरेलू तथा साना उद्योग से उत्पादित वस्तु सब कीनऽ के सोच में रहल छी तऽ देश भरि में पहुँचऽ नहीं पड़त। अखन काठमांडू के भ्रुकुटी मंडप में देश भरि से उत्पादित वस्तु के प्रदर्शनी चल रहल अछि। घरेलू तथा साना उद्योग विकास समिति 29म राष्ट्रीय औद्योगिक वस्तु तथा प्रविधि प्रदर्शनी आयोजना क देश भरि के घरेलू तथा साना उद्योग से उत्पादित वस्तु के प्रदर्शनी आ बिक्री वितरण के व्यवस्था केने अछि। मेला में 73 जिला के विभिन्न उत्पादन आ प्रविधि राखल गेल अछि। दांग के अल्लो, तेरहथुम के ढाका, काठमांडू के तैयारी पोशाक, रामेछाप के ऊनी के कपड़ा, इटहरी के बैग, दोलखा के खुखरी, गुलमी के फल फूल, जूस, अचार लगायत तक हरेक जिला के महत्वपूर्ण उत्पादन प्रदर्शनी तथा बिक्री वितरण के लेल राखल गेल अछि। देश भरि के उद्यमी पहचान, नया उद्योग के प्रोत्साहन, उत्पादन आ विक्रेता सबके एके जगह में भेंट करा कऽ वस्तु के बाजारीकरण के व्यवस्था कयल गेल उद्यमी सब बतौने छथि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। मैड्रिड स्थित स्पेन सर्वोच्च अदालत क्षेत्रीय राष्ट्रपति के उम्मीदवार सहित 5 गोटे कैटलन पृथकतावादी नेता के हिरासत में लेलक अछि। अन्य 8 गोटे सहित ई नेता सब पर स्वतंत्रता अभियान में संलग्न रहल के आरोप लगायल गेल अछि। 5 गोटे पृथकतावादी नेता सब सुनवाई पूरा नहीं भ भाग सक के जोखिम रहल अदालत जनौने अछि। स्पेनी सर्वोच्च अदालत के आदेश के बाद शुक्र दिन अबेर राति मध्य बार्सिलोना के पुलिस प्रदर्शनकारी बीच झड़प भेल छल। पछिला गिरफ्तारी से क्षेत्रीय राष्ट्रपति के रूप में जोडी ट्रेलिय के कैटलन सांसद दोसर चुनाव मार्फत चयन करे के निर्धारित योजना के शंका के घेरा में लायल गेल अछि। स्पेनी अधिकारी सब खोजी सूची में राखने 2 गोटे पृथकतावादी नेता के स्वघोषित निर्वाचन में बेल्जियम आ स्विट्जरलैंड में रहल छथि। बीबीसी के यूरोपियन संवाददाता डैनी एवर्डहार्ट कहै छथि जे कैटलन स्वतंत्रता अभियान के लेल ई अखन धरि के सबसँ गंभीर चुनौती अछि। आप खेल समाचार। जनकपुर में आयोजित राष्ट्रीय पुरुष हॉकी प्रतियोगिता के उपाधि विभागीय टीम टोली नेपाली आर्मी जीतलक अछि। सुदूर पश्चिमांचल के हॉकी टीम के पराजित करैत आर्मी नगद 50,000 नगद सहित के उपाधि जीत सफल भेल अछि। प्रथम आ द्वितीय भेल टीम सबके राष्ट्रीय खेलकूद परिषद के सदस्य सचिव केशव विष्ट पुरस्कार वितरण केने छलथि। एउटा राजनीतिक स्थिरता पैदा भएको छ। अब देशमा सरकारको पनि स्थिरता छ र अहिले खेलमैत्री सरकार बनेको छ। अहिना दोसर भेल सुदूर पश्चिमांचल क्लब नगद 25,000 तथा प्रमाणपत्र जितलक अछि। पुरस्कार वितरण समारोह के संबोधन करैत सचिव विष्ट हॉकी के लेल धनुषा उर्वरा भूमि रहल सेहो बतौलनि। नेपाल में विभिन्न कालखंड में भेल आंदोलन सबके कारण खेलकूद प्रभावित भेल सेहो ओ जनौने छलथि। सचिव विष्ट के अनुसार अखन धरि के सरकार खेल मंत्री रहल बतौने छथि। हॉकी खेलकूद प्रतियोगिता के man of the match Nepal army club के खिलाड़ी रोशन चौधरी के प्रदान कयल गेल अछि। अहिना मैन ऑफ the series तथा man of the series Ram Shah के प्रदान कयल गेल अछि। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। जनकपुर के शिवचौक भानुचौक सड़क खंड विस्तार में अवरोधक बनल घर सब हटाओल जा रहा। समय के गुणस्तरीय काम नहीं केने निर्माण व्यवसाय के कार्यवाही कर मुख्यमंत्री राउत के चेतावनी। भारत भ्रमण से पहले है एकता के घोषणा कर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली प्रस्ताव। स्पेन में 5 गोटे पृथकतावादी नेता पकड़ायल, अन्य 8 गोटे सहित नेता ऊपर स्वतंत्रता अभियान में संलग्न रहल के आरोप। आज जनकपुर में आयोजित राष्ट्रीय स्तरीय हॉकी प्रतियोगिता के उपाधि विभागीय टीम आर्मी जीतलक। व्यस्त अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।